हमरा लगैए माथा भारी भऽ गेल हन। आब कनि जे छै मोबाइल देख लै छियै। कोन सीरियल देखै छियै? सासू एक दिन बहू थी, ओ वाला हमर फेवरेट सीरियल छै। कनि देख लै छियै। हमर घरवला तऽ खेत गेलै हन, ओ अपन जखन एतै तखन। हँ, चालू करै छी। गे माय, गे माय, सासू एक दिन बहू थी, लेकिन आब साउसके की भऽ गेलै? देखियौ केना आँय, एते नीक। रे सासू या बहू वाली, ई सासू या बहू देखना से पेट भरता। की होइए यौ? अहाँ जखन आबै छी अंगना तऽ अहिना बोलैत आबै छी। 10टा बोझ उगलिए एक खेत में से, अग्नि तुरे दी तऽ 20टा उगतिए ना। ई सासू है बहू जे देखै छी, सब घर के ई बिगाड़ि देलकै या सासू या बहू। ई सीरियलो वाला सबके काम नहि कोनो भेटै छै तऽ कोन कहाने सीरियल चला दै छै। एहि लए कऽ हे, एहि लए कऽ ई लिपस्टिक आ ई बाली आ ई जो ई सोहेतो। यौ, जकर पति रहतै एहन तऽ घरवाली किया ने एहन जे छै से बनते रहतै? अहाँ तऽ छेबे करिए काम काज करैवला, तऽ 10टा बोझ आ 20टा बोझ बन्हा देलियै तऽ कथी भऽ गेलै? आ हम रहितै तऽ फेर खाना के बनायत रहए? मारबो धैर्य एड़ पजरा के हार हम छह छीट कए देबू। देखियौ केना बोलैत रहै छै। सब टोल महल में देखै छियै जे लोक के पति पत्नी में कते ने टूट प्यार रहै छै, कते मुस्कुराबैत आबैत रहै छै। अगर प्यार रहै छै तऽ प्यार करे बेर में रहै छै तऽ हरदम प्यारे करैत रहतै, प्यारे जेतै मुँह में। प्यार वाली है गई, प्यार वाली। ओ बात तऽ छैहे, लेकिन अहाँ एलहुँ हँ रोज आयल ना। प्यार भेलै दू तीन टा धिया पुता भेलै तऽ आब कोन प्यार? ओहि धिया पुता के जे छै से मेंटल केना हेतै से करऽ पड़तै कि प्यारे करैत रहबी? एहि प्यारे मे हेतै काम? यौ, ओ तऽ छैहे, लेकिन पति पत्नीके जे प्यार रहै छै ओ बुढ़ारि तक रहै छै, मरितो दम तक नहि छूटै छै। अहाँ थकल छी तऽ लाउ, पारि जाहि दै छी, सुतू सुतू। से अहाँ एना कहियौ ने जे हँ हमरा थकल एलहुँ हन। थकल आबै ई छी। बात तऽ हमहूँ बुझै छियै जे हमर घरवला बड्ड काम काज करै छै। अहाँ लए जानै छियै गहूम बुनबै ट्रैक्टर वाला चारू कदम गहूम बुनि लेलकै एक ट्रैक्टर वाला। तोरा के हम बुनबै? यौ, बरफवलाके आवाज अइलै। ए, तोरा कोनो काम नहि भेटैया का? काम नहि भेटैया? एना की बोलै छै? ओहो बेचाराके बिजनेस छै। जेनाकि अहाँ एखन धान काटि कऽ एलियै, धानके बोझा बना कऽ, तऽ अहूँके एकटा बिजनेस भेल। आँय, तने खेती किना किसानके तऽ ओहो बेचारा अपना बरफ बेच कऽ खाइ छै। सबटा छौड़ा सब धान एक ले ले कऽ ले ले कऽ खमार मे से सबटा एकरा दए देलकै या। ए बरफ दए दूटा। कहले हमरा बरफ कीन दिअ ने गे माय, गे माय, आइ हम बरफ खाइके सपना देखलियै रहए। ले दूटा बरफ ले। बाप रे बाबा, हमर सपना पूरा भऽ जेतै। यौ, बहुत बढ़िआँ मलाई वाला जे छै से दूटा दिअ। लिअ। गे दाइ, गे दाइ, कते दिनसँ हमरा मन अहिना हमे नहिरामे रहियै ने तऽ अहिना हम बरफ सब खाइए। स्कूल जाइए तैयो, कहीं मेला ठेला जाइए तऽ हटिया पटिया जाइए तऽ अहिना खाइए। ए, अरे घंटी ने बजबाई, धिया पुता सब एतै। हे यौ, की कहूँ, एखन हमर घरवला खेत पथारसँ अयलै हन से रौदे आयल अयलै हन, ओहि दुआरे माथा गरम छै। एखन धीरे धीरे बजैयौ, बुझलियै? आ दै छी पैसा, कनि खा लै छी, टेस्टी कऽ लै छी। कै टका भेला, कै टका? 40 टका गेलो। मुँह केहन लगै छौ? ठीके ने कहै छी यौ, दऽ दियौ ने। बाप रे बाप, बड़ा बड़ा ठीक है यो, बड़ा ठीक है। काल्हि तऽ बड़ा बला आबै छै साथे, आबो ने। बरफ तऽ हमर फेवरेट छै। तोहर कते बरफ वाला खेबही? चाहिए? हाँ? कते वाला चाहिए? कते कते वाला छ से? अच्छा, बरफे 10 वाला वाला, लै 5 छियै। वाला, 20 वाला। 20 वाला खेबै के दुनू गोरा? हाँ, खो ने। कतऽ जाइ छियै? पार्टनर रे। लेबै? पैसा छौ तोरा? बरफ हमरा हमर नहि छै। फेवरेट छै। हाँ, खेबै। तोरो नहि कोन छौ? कोन वाला छै? 20 वाला। ई 20 वाला छै। छोरी सब लग पैसा हेबे करै छै, बुझली? खा दै ने कभी दही ने नहि छौ। एके बेर। जा ने, अपनो रोक ले। आबू ने। हाँ ने, बरफ ले लिया। खिएबै ने? हाँ, अरे तोरी के अपने हाथ से खिया की दियो ने। लिअ। बाप रे बाप, हाँ। ई दुनू भाई बहिन चारू बढ़िआँ वाला दिहऽ। गर्लफ्रेंड हेतै। ई दोसर अथी छै, ई दोसर बरफ छै। ए हे, हमर फुलकुमारी के नीक दियो, बुझलियै ने? हँ। ई हमर भेल भुन भिंडी के फूल आ ई छी ओकर कोबी के फूल, देखै छियै? एहिमे खर लागल छै, दोसर दे ने। हे, हँ, लागै छै कते बरफ नहि, वाला निकाल लेबै ने। नीक दह ने हो भाईजी। बाप, ओकर डबल बरफ डाल, एते डबल। टेस्टी छौ। हम ओतना हमरा नहि खेने रहियै ने देबह? तोरा अहूँ संगे। लेबै? ए, ओहिना ओहि रोड पर तोरा संगे खेने रहियै ने। जल्दी लाम जी से पानि गिरै छै। डबल धर डबल। या आ की अनुभव भए रहल छै? के ताकै छै बना के कहियो। के छियै? गो तखनी से तऽ हम देखबे नहि करलियै, देखी दुनू तक प्राणी तक मस्त मौगी होइ छै। आ देखू ने आ उ केना के खाइ छै। कथी लए ताकै छहो? ए कतऽ रही तोरा रे? कतऽ रहै छियै तू? जतऽ धरती पर रहै छै हमरो लोग ओतहि रहै छियै। ऐं यौ। तऽ ताकै जे नहीं हमर दरवाजा छै, हमरे दरवाजा पे आबि कऽ कथी ताकै जे मत हो आँखि के सी लेते लोग। तऽ डकार तोरे छियै। देखियौ आँखि छै ताकै लए कि आँखि के बंद कऽ कऽ हमर रहल? दलान अच्छा छै ना। ताकै तऽ छै बुझलियै, ताकै छै तऽ मस्त कहै छै किया एना हँसै छै किया? अजड़ी ए तोरा आर के खाइ जे ने खाइ छी अन के ने दो मन हमरा आर के दुनू प्राणी अपन अपना में मस्त कहै छी कि तोरे हमरा मस्त से कहै ताकै नहि एना कऽ ए बुझलियै। हमर गर्लफ्रेंड से तू मुँह लगेबही? चिन्है छी हमर गर्लफ्रेंड के छियै? के छौ गर्लफ्रेंड? जान छियै हमर। ककरा कहै छी गर्लफ्रेंड? मूर्ख आदमी बुझबो न करै छै। गर्लफ्रेंड थाये न छै, हँसै छै केना केना। के एते हम कहलहुँ प्रेम केना छी कहियो, लव केना छी बुझबी? गर्लफ्रेंड ककरा कहै छै? तोही कर बारे लव, तोही कर पढ़े लिया छी जे बाप दे जो कैंपस में पढ़े ला गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड करे छी ओहिना छितनी बिदोर रहबो। अच्छा, अच्छा, ई ठकिनिया छड़ी सब के ठक ठक के खेता ई छड़ा के देखै छी चश्मा ए, वाला। हमरा आर के ठकनिया नहि वाला, हमरा आर के बाप बहुत धनिक छै, हमरा के बहुत पैसा वाला छियै से बुझि ले। सुनू सुनू। धनी चले छड़ा सब कहै छै से ठक के बरफ के खाइ छोड़ रख पैसा दे। तऽ छै ने पैसा? 10 टा बरफ। मिता ई की बाजै छै तू सुनै छी? सुनै छियै, देख रहल छी। है ई सब हरेक रहीस बाप जेतौ। के। तोरा चिन्है छियौ, चिन्है छियौ। बरफ खाला चिन्है छी सर? ए अपना शकील काका के जे दोन दोस्त छै आ ओकर बोन जे छै ओतबला ओकर बेटा छै ई छड़ा चश्मा में। अखनी दुनू प्राणी बरफ हुनके जे छै से बेटा छियै, देखियौ पैसा बनाइ छै। एकरा जे छै ने बहुत चढ़ि बढ़ि गेलै। अच्छा ए कहै छै। अच्छा, आइ की? हम अपना बवरिया के छियै, हमरा आर के गप कर छलियै। ए झूठ बाजै छी, हम तोरा देख नै मसली। अगे छड़ी एगे कदिला एक उठबै छी एगे चमची ए, ए, छड़ी ए, छड़ी। ए हमरा आर के एके छोरी एके छोरी करबे मुहे नच अहाँ तोरा। सब बरफ तोर खाउ। बेटी छौ ई? ए अपन तब की कहबो मैं कहबो मैं तोरा बहु का कहबो मौगी मौगी तब तोरा कहबो तब। मरा चीज तू मौगी कहबी कहीं न मौगी कहीं मौगी कहबो। ए अपन घर वाला से त नहीं या हुरकै अगे हुरकै। तोरा के छोड़ पहिले जा जो ओकर घर वाला। ये हंसै त दिया ओ बाबू गो ए हां तो मार के भी कथी लए मारै छै तू? लबर लबर नहि करबै छी। एकटा बात कह तू। कोन नहीं ए, बताब। कोन नहीं कान। एकटा बात कह। ए अभी रे ना ना कान में कहै छियै। मस्त नया तरह से नया खाना में देखो। गर्लफ्रेंड बनेली कोइयो नहि छलै, तू कथी लए जिसकाबै छै अथी करै छै? तोड़ि देबह तू एकटा। अखन ये तोहर 10 टा कनिया बरफ छै के ने पैसा देबो। हमरो ई कनिया कते छै? बने वाला छै, नहि करनो ना। हम के कनिया छियै कर गया। ए कनिया नहि छियै। सुन ने। तोहर कनिया छी रे। गो केहन लगै छौ? नहि लगै छौ? बियाह करने छी कहाँ जे बियाह तऽ नहि केने छियै, सुन। छोड़ी सके बियाह करै छी। पागल दे जा छु हां सुनै ना की तऽ सोच हे, ई की कहि रहल छथिन हिनको बात सुनियौ। आबै छै राख टांगर बैल। हल्ला गुल्ली नहि कर तऽ या कहै छै कनिया नहि सुनतै तू कहै अपना तोरे एकटा सेटिंग करा देबो दोसर से। हल्ला नहि कर ने। तोरा जकाँ नहि छियै रे, कमे कम तीनटा धिया पुता छै। ओहिना कनिया ये हमर कनिया सीतो महारानी, ए बाप दुर्गा महारानी, हेमा मालिनी, श्रीदेवी, तहाँ से ऐश्वर्या राय के माय जकाँ लगै छै। आ हम तोरा अमिताभ नीक बच्चन के हमर मुँह बाप नीक छै वो, हमरा आर तका छौ देखिन छौ। ऐश्वर्या के माइये नहि इतना तना हमर देखी तऽ अगे ऐश्वर्या नहि केकरा इतना लगै छै। समझाबै छै? ई सब रहीस बाप के बिगड़ल धिया पुता छै। ए, देखू जमान सम्हाल के बोलू। ओइ चल जमा जमा के पता तू जमान सम्हाल के बोल। हमरा कनिया से कभी तू हमरा से कभी ए, तू हमरा से कि हमने पकड़ पकड़ तू बेटा। एकरा हाय देख। हाय हाय आइयो ई बहुत बुझा लागलै ना घर से उठा के की बुझै छी तू अपना आप के से कह तऽ की बुझै छी? ई कोन ई तरीका भेल? आइयो हमरे दुआर पर आबि कऽ हमरा घर वाला के घर वाला एकरो दुआटा पटक तऽ एकरो तोर दुआटा पटक तऽ। लाजो शरम नहि करे भाग। जाओ अहाँ जाओ, अहाँ जाओ, दोसर के हम पाइ दऽ दे, हम पाइ जो दियौ। गर्लफ्रेंड बना के खूब के बॉयफ्रेंड बना के जो तोरा के चल गई लफुआ जला दे। जल्दी जो घर। तोरा ई दुनू टा छोड़ा छोड़ी जे छी ना, हे भगवान कहियो एकरा आर के बियाह नहीं है। पकड़ पकड़ पकड़। घर जाके हम नहि कुछो कहै छियै, छोड़ देलियौ। फंसा देम अहाँ सबके हमरा घर एबै तऽ, नहि तऽ भागू यहाँ से। फंसा कथी करलियै फंसा देबै? कहि देलहुँ अखनी अहाँ सबके जा जा कऽ गार्जियन के कहम। छोड़ दिए छोड़ दिए एकटा बरफ खाइ के तऽ पैसा हेबे ने करतै संग मूड आइ ऑफ हमरा कर देलको पार्टनर की कहियो ककरा मूड ऑफ भए गेलै। हे भगवान, ई छोड़ी सब ई छोड़ा सबके कहियो मिलान नहीं हो। पकड़ एकरा। हाय हाय तो कही हे भगवान एकरा घर वाला घर वाली मिलान रे रही एखन लाजो नहि होइ छै गे माय के। तोरा भागि जेतो। हां हाय अपनो बो भागतै हे गो हे गो हाय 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 जय भाग की नहीं है तोरा भगवान खसतो, तोरा भगवान खसतो, ले मार। हाँ गो पा डार्लिंग की कर देलको हे गाछी सुनू ना गो पूरे को भागि गेलै दुनूटा। जइया ई दुटा निकल गेलै करे घुमी जा रेशमा रा एकरा एकरा पकड़ के लाव पड़तै। रेशमा रा हे जइया ई गो, दुटा निकल कते गेलै तकरा ठीक पकड़ देलकै के गो। घिसियाबै रोड पकड़ बड़ बुझै छै छी। घर वाला घर वाली मिल के एली लोग अथी करला तू पहले घर से निकाल तखनी बुट्टी बुट्टी नचै छै अपना घरे छै घुमि गेलै। अपना छै। ए झगड़ा नहि कर, चुप छोड़ रे चुप। मूर्ख आदमी से मुंह लगेबी त ना ने त आ गेल रहियै मुँह लगबै ने हम मूर्ख भेलियै तो दू गोटा के भए गेली ले तऽ हम तऽ किछो दुनूटा मोर दिया ई छोड़ा सब मिता, एकरा पकड़ के बुझलियै आ फील्ड पर ले चलू हे भगवान आ ओकर बाप पूरा भाई कर गमछी तमछी खोलि देबै आ ओहिना दौड़ेबै एकरा बड़ बुझै एना बढ़िआँ छौड़ा मारो सबके मारबै। मारै छियै सुनै छी कि नहि रुक तू चलि एली एकरा सुनू ने कतऽ भागि गेली यही ने तऽ ए, जाम घटियो मार तोहर घर वाला चलि एलो हमरा आरके टारगेट मे से बुझि ले कोठी मुना तर में रखने रहम रुक हाँ, तोर बहू। पे खस पड़लै एकरा रुक चल तब से आ निकल तू पहिले मिता मिता छोड़ ना पैसा दही ना पैसा तो नहीं छौ मिता बेइज्जत नहीं कर पैसा दही ना रे आ ई एकरा हम देखा दै छियै हम मुँह खराब देखेलक हमर ATM बड़ा थोड़े फंसा लऽ गेल देलकै ने। एटीएम अतः से गाम घर में एटीएम कतऽ से रही जहने घर वाला छलै घर वाली छलै बाग हमरा नेहा पर देह पर थुकि देने छै। एकरा ना रेस ना रहल जहिया निकल तऽ देखिए घिसियबै दुनू अगर बहुओ के नहि काल्हि छोड़बै केना आब। कहतै यौ हैया, काल्हि केना कहतै छोड़ू ना सब हमर छै पैसा हमरा ला अहाँ टेंशन किया लै छियै ए, मालदारे कए टका छौ तोहर देलहो? गर्लफ्रेंड। कए टका बारह देलहो? टका वाला कहत 40 टका वाला हो गेलै दूटा न लेलको ले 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 पैसा सौ के रुपया टेंशन नहि लेलहुँ। ले। सौ रुपया शादी वाला से है, टका ले ना लेना। पैसा के ला, टेंशन नहीं ला ओकरो नहीं ला, रखै छियै हमरो एकटा बरफ गर्लफ्रेंड खाइ मिता नहि पा तड़गड़े सकबा। पार्टी छियै। हाँ, एकरा दू गोटा से तू ओकरा से बियाह कर लिया एकरा से हम कर लेबै कमबै के अपना दू आदमी के कोनो जरूरते नहि नहीं छै, खाली ले ले ए, घर वाला लेकिन पैसा एकटा बात हमर कही मिता बड़का पैसा वाला छै टेंशन नहि ले उ आदमी आदमी हमरा तोरा के शराब दए देने छै। तीर देबऽ अखन वो जल्दी दूटा रे। कटा की बेसी देतियै दिन कथी करतियै बेसी दिन हमरा तोरा वेट नहि करे के छै आना सुन ना चलू तू ओकरा से बियाह कर ले चलू हम ओकरा से कर चलू लेबै। डार्लिंग हमरा मूड ऑफ भए गेलै ले जाओ यौ हमरो लग जाइ छै चल तोरा देख लेबो हमर आबै छियौ। केना आबै छियौ। छोड़ दे छोड़ दे छोड़ दे किताब ले ले हम कहले मारे ले गेले ई तऽ बाप रे बाप हमर सुख बक ले रहा सबके की मारबै छोड़ दे छोड़ काल्हि दे खुना एहि बाटे जेबै ने जखनी देखबै तखनी दुनू घर हौआ भए जेतै ई। छोड़ी सब पैसा देलकौ की छोड़ा चोरी सब पैसा देलको भैया ये गे my भीख मांगा छोड़ा सब चले ये पकटिया हीरो दुनू रहैयो थोड़ा सा चलाक छी हाँ करोड़पति घर के छोड़ी सा कही छी से अपना कैप्चर में लेने छै फुसिया फुसिया कही की नहीं छोड़िए सब पैसा देला ना नहि तऽ छौरी बुड़बक भेलै ने छौरे सब चालाक छै जे अपना पॉकेट के पैसा नहीं निकल छै छौरिये सब सब ठेक ठेक के खाय एके कलयुग छियै के अर्धांगिनी कलयुग कल का ऐसा कलयुग आएगा हंस चुनेगा दाना तीन को कौआ मोती खाएगा उ छोड़ा सब जे छियै ना धूर्त चालाक छै हाँ। बाप रे फीट फाट कते रे छोड़ा सब नहीं देला पैसा नहि देखली दुनिया के जो ये वहिना करै छै हमे बाजारो जाइ छियै तऽ देखै छियै जो काल्हि खुना जे पेठिया पर गेलहुँ रे हैं ओहि टोला के जे छौरी छलै तकरा देखलियै जे रंग बिरंग के ओकरा शॉपिंग करा लेलकै आ बस ओ छौड़ा की कहलकै से कहलकै गे तू दऽ दही ने पैसा हम तोरा मिलबो तऽ दऽ देबो चला, आ चला। चलि अखन जो कपड़ा पहिरने रहै से छौड़िये सबके देलहा आ से छोड़ा कहिए ले देख लेबो हमरा की देखबो ओइ छोड़ी जगह देखही ने की नहीं हाँ तें हम सब चलि गेलहुँ की ओकरा फोकटिया हीरो सबसँ मुँह लगा छोड़ियो सब बेकल रहे जे प्यार करे ले हाँ। बढ़िया सुंदर छोड़ा देखला जाल फेंकला जाल में तऽ घोंघा पोठी कुछो ना आबै छै खाली के खाली हाँ सही कहलियै चलू ने खाना बनेलियै हम खा लेम तऽ